आइ चलू अहाँ सबके रोस्टर कैफेमे लऽ चलै छी। कते नीक कैफे छै मधुबनीमे खुलल। चलू अंदर चलि के देखबै छी आ कैफे टेस्ट कऽ के बतबै छी। रहल छै रोस्टर्स कैफे, ई वाटसन के बगलमे छै। चलू अंदर चलि के देखबै छी। गौरव भैया छै। चलू, की की कहऽ चाहै छै मधुबनी वासी के? मधुबनी वासी के हम ई कहल चाहै छी कि ई कहल चाहै छी कि अहाँके कि रोस्टर कैफे में आप सब आइए, केक है, चाय है, पीजिए। आप लोग के निमंत्रण देते हैं, आ जाइए, एक बार देख लीजिए, घूम लीजिए। मधुबनी वासी लोग आइए, हम कहते हैं। मतलब मिथिलावासी के हाँ, मिथिलावासी है। आमंत्रित कऽ रहल छी। हाँ, ये हम बोलते हैं। देख छियै, गौरव भाई मिथिलावासी के आमंत्रित कऽ रहल छै अपना कैफे में। आउ, अहाँ सब कैफे टेस्ट कऽ के बतैयौ आ केहन कैफे छै। मौका दियौ एक बेर सेवा करऽ के लेल। देख रहल छियै, कैफे बनि रहल छै, केको सब मिल रहल छै। देखियौ मेन्यू, ओते तऽ हम नहि बता सकै छी शॉर्ट वीडियो में। मेन्यू देख कऽ अहाँ सब समझि जेबै कते रंग के टी कॉफी सब मिल रहल छै, कते रंग के पिज्जा छै। मधुबनी में सबसे पुराना पिज्जा दोकान इएह छै, देख रहल।